ई हमरा माथा पर के मोटा बधा छै। बेटी आदमी के सही में कहै छै जे बला होइ छै। आब मेजमान के डेट छै आबै के, 10 बाजि गेलै हँ, अखनी धरि मेजमान नहि एलै, लेकिन कहना तऽ छै, डेट देना छै, आ जँ आबै तऽ जरूर एतै। करबै कि माथा पर ई बोझा छै, जखनी ई बोझा हमरा हटलै तखनी हमर टेंशन दूर। भरि राति नींद नहि होइए, सुतलियै नहि। तऽ मेजमानके आबैया छै, टाइम तऽ भए गेल छै आबैके। टाइमो कते भऽ गेलै, कहै छलियै गाड़ी नहि लेबै, दिमाग खराब भऽ गेल। अहाँ जे गाड़ी करऽ लगलियै तऽ एको बेर हमरा पुछलियै? पैसा देबै तऽ वएह खटारा वाला गाड़ी करबै भाड़ा। ठीक है, है। दुटा बुढ़वा जर भए जाके खटारा गाड़ी क्या लेला? हमरा नहि पुछलकै। अखनी भार पोकऽ पड़ै छै तऽ कपार में पोक के लए जेबै। छोड़ा सब आइकाल्हि आ ओते दूर लैके जाय लए पड़ै छै, ओते अखनी आब ओहिमे हम गाड़ी करऽ लगलै तऽ एको देब ने बेटा बियाह में तऽ खटारा मिल वाला गेल। गाड़ी लैके कते हँ, तऽ चलू। टाइमो विशेष भऽ गेलै। चलू। अमर अमर कहलक ने माल के पाछू की करिए हे, समय एहन छै। आ देखलियै धनी के आ एकटा बात बुझि लिअ, बियाहो में एहन गाड़ी करिया जे आधे रास्ता में छोड़ आइ देलकै। छोड़ देलकै। आइ छोड़ि देलकै बाघेश्वरी लए, नीक लागल ने। चलो ने, बाहर तऽ हम बियाह में पोखना निकाह छै ने। करबै, निकाह चलो तोहर गाड़ी के। करबै। चलो। सही कहै छै। चलो। तेना बुढ़वा खटारा तेना अगर गाड़ी कर यहाँ घर छी। बनिए सकै छै, चलि एलियै। चलो चलि तऽ यहाँ गाड़ी ठीके छै, चलो। खानदान तक के के लिए है, आदर से विवाह छै, लेकिन चलो चलो माल तऽ लेबे पड़त। तोरा से कोई सकतो तू की कहै छौ आदर्श ई की करना है तो नहीं करना तो विश्वास नहीं करिए। भारी हमरा बोका कान लगैया। नहीं नहीं, ताके बात हमहूँ आदमी बुझै छियै, के ओना आबे के बात छै ने। के मारियो छै ने घर पट्टी सब घरबारी सब कहाँ छै यौ? हेतै सब तऽ इंतजाम में हेतै। हाँ हाँ, घरे में छी। के सब छी मेजमान सब? हाँ हाँ। ए नमस्कार नमस्कार। हाँ यो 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 मैं गे मैं की भेलो? ए देखी ने कते मेजमान सब आयल छौ दुआरि पर। अथी एना सुन ने। हाँ। बिछौन और दही ने आनि कऽ। कोन मेजमान चोरी? छक्का में आयल छै मेजमान सर रे बाप। केकर छक्का? दैया के। पहिले कहलियो हमर बियाह कर देलु तऽ। या बुआ दा खसुआ तीन लगुआ सब नहीं तऽ बिछौन ननिया जल्दी। राख राख दू आब हम। ले आ आ आ। ले ले। हाँ। चलि ले। नमस्कार। नमस्कार नमस्कार। ना ना या जल्दी रे। अरे ले ले बैसू। हेगो बाबू हेगो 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 मेजमान सब हेगो। पटिया ननिया मारै छी कथी लगी? पटिया ननिया। हल्का तना तना एक खसुआ तीन लगुआ पकड़ला सब बराबरे कोई मन ला जल्दी। खाली ई ओहि नहीं पटिया देबही। बिछा बिछा कोना गेलू? एगो बिछा दे। ओते काल से ठाढ़ केने छी, ओकरो के भारी नहि लगै छै? नहि लगै छै ना। कहलियो तऽ ई कथी लए लाबै छी? बारह ताना कहलियो ताना कहिया बुझबी? हम राति के कहैत रहै छी जे अगबे पटिया नहि दियौ तब मेजमान सुनते जल्दी आ जा कऽ जल्दी। आब की लागे बू? बैठू बैसू की बैसू। करबै, गाड़िए गड़बड़ा गेलै। ओहिना होइ छै सब। काका, गाड़ी घोड़ा के एगो ई राखबी कि हम गिरा देबा, मुड़ी दुखा गेलै या राख राख राख। भोका दे छी आ खटरा गाड़ी कर लेलकी। ले बैठ बाबू, बैठ बैठ। ओहिना होइ छै समझी गाड़ी घोड़ा में। तोरो तोरो का फुल पैंट से दिक्कत है तो यहीं पर बैठ ना। अहाँ और के फुल पैंट वाला सब। जार में छियै। पान लगै छै टूटल। हमरो का लनैत लनैत। ओहिना होइ छै की अरे ले जा जा पानि। से देखी। एक दूटा बबो सबके देखलियै तऽ कमंडल लए लेलियै ओकरा सब लग। एगो हाँ, नहीं नहीं, नीक केलियै। ई बकनेरा खानदान में तऽ नहि चलि छौ। नहीं नहीं, तेना नहीं बुझाइ छै। नहीं नहीं, केना छै कोनो नहि बा। ककरो रेडीमेड जाइ छै। होतै ना लेतै। कुछो बुझा कनिया हमरा नीक तऽ छौ ने, कनिया ई सब देखै छौ बकनेरे करे छै, बकनेरे नहि करै छौ। नहीं बुआ, से बात कहै छी। अपना एक छै तऽ ओहि सबके मतलब मन ये कोना मेजमान के मास्क सेवे नहि करै छै, चाय पियै छै चाय बना अरे एक कविता रह मास्क लगा के लेबे नहि केलौ। एगो ओकर माछ नहि ले। सखी हाँ। दुलारू छै मांगल चावल। दुलारियो सब दूर गेल बुझलियै ने, आइ नया नया जमाना में आबि के साथे उड़ि गेल। नहि होइ छै की ई जे अखन आयल है छोटका बेटा छै, बड़का तऽ बाहर में छै। बड़ा हिमगर खिबै आ, नमस्कार। रहियै। आ एक कोक ग्लास यऽ ने अहाँ सब लग? हमरो करा गेला कोन अकल बाकल आदमी छी ना बुझलिए हाँ। महाराज जी सब जे गलास लाके जाइ छै ने, हाँ। उ ત્યાં सोच के गमना होतो जे महाराज जी सब जे गलास लाके गेल हेतै ए अपन। अपने गाँव में ये ये ए अहाँ अहाँ छै, अहाँ समझी हमर समझल छै, हमर समझ बेटा है। हाँ। ए हे बुझलौ ने? अरे कोन नहीं पूरे बुझै करे। हमरा के काम में सब करे जाइ छै गलास तलास लए के, ताहि दुआरे कहै छी दियौ ने गलास। ए, बौआ महाराजी सब कतौ जाइ छै ने, हाँ। तऽ उ सब अपन कला संगे लाय छै, वएह बात तोरा दियार में छै। हमरो के मात्र बैठल छै, महाराजी नहि ई बनल सब छै। बाबा ए, एकर मतलब कोक पिए के मन नहि छ। बुझि गेलियै, बुझि गेलियै, आबै छियौ। ला ला, आब आब आब। जा तू अपन कोक अपने आराम से आबि जा। मानऽ पड़तै। देखला काका, कहै छलियै कुटमैती केलकै ई। रह रह न, नया डिजाइन के आदमी सब छै कि एकरा व्यवहार में व्यवहारिक बड़ा बढ़िया छै। रोड ने कंजूसू पानी करछु, कंजूसो पानी करछु बेसी। नया डिजाइन की करतै? हाँ। हमरा कंठ दुखाइ छै प्यास आ तू हो। अच्छा अच्छा, ओ भऽ जेतै। पानि जे छै सब कहै छियै नाना। हाँ। हमरा शंखा अरे पानियो लखलो पानियो। आबै छै कते गदा गुआइ। चून यऽ, चून केकरो ला। हाँ, लोग कहै छै पानि दे माने जे तू होया जाओ। पानि। पानी लो ने, पहिले पानी पिएबै तकर लाइब के देना छी पानि। डोले में पीतै। भैंस छियै हे, भैंस छियै, लोग ओहिमे मुंह डुबा के पीतै। आब बुझि गिलास गेलियै। और लाबू ने गिलास और। भैंस खोलऽ पड़तै। तोरा ए हे तोरी में भैंस एकर कोई खाना ना लागै छै। कुटमैती गलास गलास। ए बुढ़बा, कोन रेडीमेड खानदान में एलही? माइक दे बाबा, माइक मांगे छ। सब दिन कहाँ अरे, ए। देल हो। गलास लेबै ने बुआ, गलास। की कहै ओ पिलास पिलास। ओ कनि मनि हे पढ़ल लिखल अरे बेसी माय छै। रे। तू पानि मांगे छै तऽ की कहै छौ समझी? गिलास है, पानि पीते, खैनी पानि लगाइ छै ने पीते, कमाइ छै। ओए, हमरा देख के ओकरो के ना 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 करै छौ। ले जो जल्दी जो गलास। से हम की काम यजमान के खबर कर के रहि गेल। समधिन, समधिन यौ। हाँ समधी। कहिया जन्मल ई बच्चा? ज्ञान गेलै समधी, की करबै, कोन मास परिवारमे जन्म लेलकै। आब हम की की करबै, जाने भगवान गेलियै के छै लिखल। जिम्हर के गच्चा ई तऽ साफ साफ बर्बाद भऽ गेली बच्चा। हमरो के दिमाग के तऽ खा के बैठ गेलियै केना अपने से निकल। समझी। हाँ। सात देवता के मांगल वहिना एक बगा भए गेलै, की करबै? पानि मांगे तू चून सुनै छै। मतलब समधि भैंस खोलै समधि पड़तै। भगवान के पूजा नहि करै छथि एहन बच्चा जन्मल। की करबै? हाँ। ठीक छै, लड़की बजा दै छी। हाँ, बजाउ जल्दी। छोड़ू ओकर। हाँ, ओकर छोड़ पर लड़कियों के देखा के छोड़। कहाँ बाहर एलऽ कनिया? जल्दी निकलो ने, मेजमान से हड़बड़ा गेल छै। हँ, कहै छै चलि जेबै, तखनी सब की करै छलऽ घरमे? एकरा तैयारी करै चल आबो, चल जल्दी, मेजमान से हड़बड़ हड़बड़ करै छी। आबत ना। हाँ। चल ना। अथी ना बना दऽ ने मरा बैठ। लियो, नमस्ते सर। नमस्ते, नमस्कार। लियो। काका गो। जी, यहाँ लड़की छी। गो काका। हाँ। कोन लकड़ी छियो, ई की ऊ? आ लड़की, लड़की। लड़की। हाँ। ला ला ला। लड़की है। ए, जी। बौआ, हे ई छै लड़की, ई पुतोह छै हमर। ई छै लड़की। ई बेटी छै हमर। पूछिया। हाँ। हाँ। ये अथी रही। ओतऽ प्लेट बैसो राखि। बैसो तऽ बौआ, नमस्ते जाओ सर। तऽ। नमस्ते। नमस्ते, बैठ। बैठू बैठू। नीक से देखू। कने अहाँ पछाड़ी घुसि गेल। हाँ। ले रे बाउ, केना छै सोहर कने? लड़की तऽ ठीके छै, एक बेर पूछबो एकरा। समझी, हमरा अंगना में बीड़ी सिगरेट कोई नहीं पिए छै, तब अच्छा। नहीं देलू, ओहिमे मन में तकलीफ नहीं। अरे तऽ पूछही ना। पूछबो। नहि, पूछही ना। ए, पूछबो। बुढ़बा केना केना बजै छी? अहाँ अपन परिचय दियौ तऽ। हमर नाम अस्मिता भेल, हमर बाबू के नाम शंभू। अच्छा। आ हमर माई के रूप सुने आ हमर भाभी छी फुलचोभी। पढ़लो लिखल छियै? हाँ। कते क्लास? 12 क्लास। 12 ककरा कहियो? आर 10+2 यानी माइनस भेलो ओहिमे से दू, तकरा कहै छै 10+2। माइनस भेलो 2, ओकरा कहै छै 10+2। आ 10 मे दू ठेप गेलै तऽ 12 भेलै ने। ए, तब ठीके छौ पढ़ल। हाँ। ई बुढ़बा से केना? अरे हम होते वाला छै, पुतोह करबै नहि, बेटा हमर केहन छै ने। तै से बढ़िया पुतोह हर बेटा पर भारी जो तोहर पुतोह बड़ी जुआल छौ मक्खा जुआल पुतोह। यौ कुटुम्ब से अहाँ सब अगाडि करू न अगाडि बात। अच्छा ई समझिन ई गलास को राखू नि यो। अच्छा कहू ने। ई ई लवने छियै ई सबटा। हाँ। तऽ एहिसँ पहिले अपने से एकटा ई बात कहै चाहै छी, आब तऽ रीत बिहुत जे छै हमरा अहाँके किछु हमरा अहाँके बात मिलले ने छै ने। मिलले छै तब ने एलियै है, लेकिन आब तऽ बंधे के लेल जा रहल छियै हम दुनू आदमी एक डोर में। तू दू आदमी? आँ? तू दू आदमी? अरे सब ए, तू सिखाओ कि नहीं? अरे हम लोग के समधी आ समधी मिले तेना कहने कहै छै हम दू आदमी। यानी कुटमैती मिलल जा रहल छै। हाँ। लगै छौ बेटा लाटे बुढ़बो सेट भए जेतै शायद। नहीं रे सेट के मैगी अच्छा पठरू के कुत्ता लेके भागि गेलो। तऽ जब अखन हमरा कोन खम गाछ तोरा कोन देखे तू नारिया के नहि जदी बुढ़ा हे कतेक दऽ देबै से बात। ए रौ तऽ समझी कने छागर के लए कऽ नरिया भागि गेलै, कनि देखै छियै तुरंत चलि आयब तुरंत। आइ देखै छी यौ। सब आबर एकरे घर में लागै छै। ए बौआ आदर्श से कहलिए ने लेकिन सच में लेके भागि गेलै माय। बहु बकना आबै ना कहल समझी। हाँ हमरा अहाँके तऽ दुनू आदमी के तऽ बात मिलल छै ने, सब बात पहिले भए गेल छै। सब तय तऽ मना छै, ओहिमे कोनो दू मत भए नहि सकैए, ओ बात कटि नहि सकैए। रहल सवाल हाँ कि हमहूँ तऽ बच्चाके नीक बेजा करऽके लेल रखने छियै, ताहि दुआरे दहेजके हमरा मांग चांग नहि कोनो, लेकिन हमरा दुआरके खर्चा तऽ कमसँ कम 10 लाख अहाँ देबै। ओ कहने रहू ने समझी, हमरा ओहो सकर्ता नहि छै, गरीब आदमी छियै हम। अरे ई बात तऽ बुझि गेलहुँ, लेकिन ई बात तऽ अहाँके मालूम छै, कमसँ कम हम दहेजमे जाइ छी, हम माँगै छी दहेज अहाँके, हम ई दहेजके चर्चे नहि कऽ रहल छी, ओकर साफ विरोध आदमी छी हम। समझी। रहल सवाल कि दुआरके खर्चा कमसँ कम 10 लाख रुपया दे देबै, जे 15 लाख खर्चा दे 10 दे देबै अहाँ। समझी हम 5 आदमी के ये दुआरि पर खियाब, जा हमरा बेटी के सिनुरदान है सोमवार, वएह बहुत भए गेल। तब तऽ नहि भऽ सकै छी। मिता हाँ की बात कर न रे, अखन की बाजैया समझी? आइ तलिक अपना घर से के बेटा के बियाह करलक समझी? हमर अहाँ मिता नहि बाजू, कोनो नहि मानै। हमरा या समझी ए। सब बात फैलल छै। चुप, अपना आर नहि बाजी, मिता लगो जो बड़का फीता, चुपचाप रहो, लगवा दे फीता। हाँ तऽ से तऽ नहि, दहेज मांगै छी। नहीं नहीं मांगे छी एको बेर नहि। ओकर तऽ विरोध तू करब। तो ओकर विरोध आदमी छी। हाँ तऽ 10 लाख कथी के मांगै छथिन? दुआर खर्चा बेटा, दुआर खर्चा छै ने। आ हमरा के दुआर खर्चा में नहि लगतै पैसा। वहाँ का अंगना खर्चा भेल लगबे करतै ने। हमरा समझी 1 टका के औकात नहि छाप दे के, बुझलियै यार? हमर खुलता बात अहाँके हमरा सब बात भेल छै। ओ तऽ आब अहाँ एहिठिना आबि कऽ हमरा टंठा रोपै छियै। टंठा के बात नहि, देखियौ दुआरि पर आबि कऽ अरे मेहनत करै छियै। अहूँ कम कहै छियै ओकर 5 आदमी खिबै के औकात नहि है, एते दिन से कमेलियै, नीक बेजा केलियै, सब चीज केने छियै, रखने छियै, बेटी के बियाह कऽ रहल छियै। हैं? नहि, एहि खातिर रखना छै 10 लाख टका ओरिया कऽ। तो चुप रह तू। बाप एकरा रे, समय- बाज ने बाज, बाज भोकाय तऽ एक बेर लोक के कपारे खराब कए दै छै। तोहर के हम दहेज मांगै छी अहाँके। अहाँ सबके चुपचाप रहू बौआ, हम कहि देलहुँ सब बात अहाँके सामने मे सुना देलहुँ, हमरा या समधी के सब बात पहिने मिल गेल छै। समधी हाँ हम प्रणाम कऽ के कहै छियै। हम ई प्रणाम कए के कहै छी, जे बात भए गेल हाँ आब ओहिसँ ओ बात अगाडि नहि। एकटा बात कहू तऽ बाबूजी, यदि 10 लाख टका हम सब नहि देबै तऽ अहाँ सब शादी नहि करबै? तब नहि भऽ सकै छै। अच्छा ठीक छै, कोई बात नहि। हम दहेज अहाँ से नहि मांगि रहल छी, हम दुआर के खर्चा दुआर मांगि रहल खर्चा हम दहेज नहि छै, अहाँके कहल नहि रहै ओ बात हमरा। छी। ओ तऽ बुझलियै नहि कहल माय, लेकिन दुआर के खर्चा जबरदस्ती मांगि रहल छी अहाँ। जी बेच के बेटा के बियाह करू, हाँ? जी बेच के बेटा के बियाह करू। फँसि गेला, फँसि गेला। माय, 10 लाख टका मांगै छै, ओ दहेज नहि छै, हाँ दुआर खर्चा छै। अखन ते हम देखबै छै। हाँ ओ पैसा नहि छै। दुआर खर्चा मात्र दऽ ने हमरा सकर्ता रहत तब ने हम दुआर खर्चा अहाँके देब। करू ने चलिए। 5 आदमी के हमरा औकात अच्छा नहि छै। नहि हम तऽ चल चल। ए, काफी लगलै हमर, बैठू। कथी बैठू? राखू, पक्का पक्का। एना सुनू ने हमर पक्का, जाउ बैसू। सब के बैठू, बैठू। हाँ ठीक छै। पहिले फैसला सुनू। फोन करा दे कनिया। हाँ केलियै बैठ ना, ना, बैठ ना। कतऽ तू डाली जा। बाबूजी बैसतो ने, हम 10 लाख मंगा रहल छी, अखन तुरते के तुरते देबै हिनका, बैसते ने। भऽ गेल ने बा। हाँ, भऽ गेल, खाइ ला। पैसा ला ला, पैसा दे दो, पैसा दे दो, बात हाँ, दुआर खर्चा अच्छा पैसे मांगबै छै जते रहल सुनू ने समझी आ एते करे कोनो जरूरी है कभी अच्छा बड्डा बड्डा 500 टका मंगा रहल छै। हां वएह 500 टका मंगा रहल छै। आ भेलै ने हां कतऽ छियै यौ? चोर जाउनी घी निकले छै। उंगली चेन करे छै। 5 मिनट साथ रहू 500 टका आबि रहल। हां हां फेरो मायने दुआ देलको खटपटा गेलो दूध तोड़ देलकै। हां भाभी के आई दिन से ना करे छै सुइया लाबो थोड़े सोरा सोरा रह चला। आब तोहर गप मिल गेलो। की भेल नमस्कार के चलल का ई एकरे बेटा छै। ई छियो उठ जा तो उठ याद छै सर, याद छै सर, याद 10 लाख रुपया याद छै काका मगरे फोन काका 10 लाख टाका लेबी याद छै याद छै सर, याद हजूर ने याद छै सर। तू कोन हिसाब से 10 लाख मांगे छी? दहेज नहीं मांगे छै जा बुझै छै सर हे के चल लेबे कर सर यौ के कहू के लेबे सर यौ। हम नहीं यार ओकर बेटा छै सर। बियाह तो जो हमरा आते में याद कनिएटा कनिएटा जन्मले छोड़ा हिसाब करे के शुरू कर देलिए सर यौ सर चक्की पिसेबो ना सब हिसाब याद सर यौ याद छै सर सर याद छै। बूढ़ भए गेली तू बेटा के दहेज लेबी बेटा में हजूर की भए रहल छै देश में से जानै छी? लोग वीडियो एक्सरे कए के पहिले चेक कए लै छै। बेटी रहै छै ओकरा नुकसान कए लै छै, बेटा रहै छै ओकरा शौक से एकरा सब लै छै। आ की करतै बेटी जे जन्मने छै तकरा से दहेज लेबी सर यौ तू बुझै छी तऽ दहेज लेनाइ आ दहेज देनाइयो पाप छै। हम बुझै छियै। गुनाह छै। सर यौ 10 खरब तोरा जेल में अब हम उड़ा पूरे मेरा पूरे मेरा मेरा सर यौ कल के जोड़ लेबै टका का के निकल ये था सब डा ए तू कतऽ गेली? तू कतऽ गेली? चश्मा देबा ऑपरेशन कए देबो छौ। माय गे आब की करबी? या दादियो बचि गेलै दाइ सारियो भागल बिये ने साड़ियो दाइ के नीके देना छै। मार हमरे लागी आगे तोरी के सोपारी तऽ सौंसे सौंसे देना छै। बाबा बाबा नीक लगतै ने साड़ी? बड़ नीक लागल। चलू चलू छोड़ दियो सारा दिमाग। हे देख डाली देख कनिया कते नीक छै। आय डाली हमरा मुने के लूरू ने छै। बूढ़ भए गेलै हमरा खाली करैत रहै छथिन अपना तऽ लूरे ने छै। अरे सुन ने ई डाली धरा राखबै तोरा जे बेटी हेतै तकरा देबै छोड़ि के दोसर देबै। देख कते डाली बढ़िया छै। ए बाप रे पोती ने राखबै सब साड़ी देख कते नीक छै। ई तऽ भेलै ने। हां बियाह तू करबे करतै फेर साड़ी। हां ओना जिला चल गेलै तऽ छोड़ देथिन। छोड़ि देथिन।